दुनू आदमी चल कहीं दूर भागि चलै छी। हम पाइ कौड़ी नहि लेके तू ले ली। पाइ कौड़ी छोड़ ना, कन व्यवस्था भऽ जेतै। नहि होतै तऽ हनुमान एहन एकरे बना कऽ धऽ देबै, भरना धऽ देबै। एहि रस्ते निकल गाँव में। हाँ, चल चल, इहे इहे निकल चलै छी। ओ बन बाबा खराही कटाओल वृंदावन रोपल बीटा बाँस हो ओही बाटे छारब। हमरा सहेली के यहाँ ने शिव चर्चा होइ छै तऽ जाइ छी, कनि देरमे चलि अबू की? पगला आर गेली हन? शिव चर्चा में हम जैबै कि आ तोरा जाय वाला उमेर छौ? धिया पुता जाइ छै शिव चर्चा में? जे पहिने हैं? पहिने ओकरा ओतऽ शिव चर्चा होइ छै तऽ कहलकै तो इहे ला लीजिए। कोनो अच्छा कोनो शिव चर्चा में नहि तोरा जाय के छौ। चुपचाप घर के काम काज देख आ पढ़ाई लिखाई देख। ओहिके बाद जे छै से अखन बहुत उमर छौ। शिव चर्चा में जइहे, सत्संग करिहे, सब चीज करे के अखन बहुत उमर छै। अखन तोरा नहि उमर भए तऽ गेलौ। माजे देलियौ, भानस के बेर छै जे कऽ दियौ। भानस के बेर नहि छै तऽ आओर छै ने काम? हैं, जो गहूम फटेगा पिसबै ला देबै। ए हमरा तबे हम एने कऽ लै छियै, जो ने गे। हमरा से नहीं आबू तऽ कऽ देबो। कतौ नहि जायके छौ। एगो बात तू पता छौ? की? जे छोट गो रही तऽ जेने तेने घूमे लए गेली रहे। ना अब बड़ भऽ गेलियै तऽ की हमरा सिंग उगि गेलै या? हँ? रामपुर वाली काकी की कहै छलै? काल्हि गोबर लऽ कऽ जाइ छलियै न, तऽ की कहै छलै? खेत से जानै छलियै, खेतमे भेटलै तऽ की कहै छै? कहै छलै, आइये ललमुनिया कनि, अहाँ केहन छियै से बेटीके काबूमे नहि रखै छै। हम कहलियै, ये की कहै छथिन माय? आ तऽ ठीके कहै ना छियौ। तऽ एक दिन महीना एक ओकरा दिना बुढ़बा के मारला भेलै ने, ओकरा मुँह में हेक देलियै। देखी, ई बात तू किया बाजै छी गे? कहलकै जे कहियो जे लिया ओकर प्यार हतौ भर ने गाँव बेटी चुगली के करैत बुझी। श्रीरामपुर वाली गे, ओ ठीके नहि कहलकै। जो घर, जो घर, जो एना हाय घर जो। नहीं जाबै शिव चर्चा में तऽ उमा से नहीं बचतै गे। नहीं बचतै तऽ कथी के दालि जेतै कि खाना तोहर बंद भऽ जेतौ? हैं, की दालि गलै छै? हम कइने देर में आबै छी। एको देर नहि जाइ छौ से छौ तऽ काल्हि खुना एतै हम शिव चर्चा करा लेबै। ओ कथी छै? आनबै जे छै अथी आनबै, मिश्री आनबै आ ओ बादाम सब आनि लेबै, फल फूल सब आनि लेबै, भऽ एतै करा देबो तोरा। शिव चर्चे नहि करैके देखैके छौ। बुढ़िया कतौ नहीं जाय देबै। गै गै माय, ठीक है रामपुर वाली काकी कहलकै आ सब हमरा अथी होइ छै काई छोड़िया तऽ बाते नहि मानै छै। गै नहि घुरबी गै, लेकिन आइ एते पाँति पाँति के हम दागि दे। टोला पर बहुत दिन गेला। अरे भौजी, ए। की भेल? कैला टोकि देलियै? हमरे घर पर जाइ छलियै। अहाँ घर पर कथी ला जेबै यौ? टोला पर से बड़की चाची फोन करै। मतलब आइयो हमरा निराशे घुमेबै के मतलब? निराश घुमेबै? केहन बात कहै छियै यौ? एक सप्ताह पहिलू गेल रही तऽ अच्छा। कहलियै छल कि बौआ होइ है पैसा तऽ दऽ देब। हाँ। बताउ तऽ अहाँके बहिन के बियाह कते महीना भऽ गेलै, कै साल? ओ तऽ सुन ने, बहिन के बियाह भऽ गेलै तऽ हम घर लऽ कऽ भागि गेलियै एहिठिन, सब बहिन एहिठिन बास लऽ लेलियै। केते कहाँ रहै कहै छी छै घर लऽ के भागि गेलियै आ हम? कि एही गाँव में हम रहै छियै। लेकिन से जाहि पहिले मन कहू। से अहाँ पैसा हमरा से लेलियै बहिन के बियाह लए, हाँ। वएह मन से देबै ने? जते देबै कैला ने? की कहलहुँ हन कहियो जे नहि देबै लऽ कऽ? लेकिन सुनू, बहिन के देखै छियै हमरा तऽ माँ नहि छै। हैं? हाँ। आ नहि हमर पापा छथिन। तऽ अहें माय बाप सुनू भेलियै ने? तऽ हमही माय बाप भेलियै तऽ ओकर बियाह में तऽ टोटल खर्चा हमरे ने लगलै यौ। हाँ। तऽ एहि दुआरे की बुझियौ, बेटी के बियाह जे करितियै से बुझियौ हम ओकरे बेटी के बियाह, वएह बेटी के बियाह केलियै से पहिले कहू तऽ ताहि के लऽ कऽ नहि देली हन पैसा। होइ छै अरे तऽ पैसा अहाँ बेटी व्यवस्था के बियाह करै के छियै लिए ने। चाहे ओ बहिन के बियाह के लिए, बात एक के, लेकिन हमरा ओहि सबसे नहीं ने माने मतलब, हम तो पैसा देली, पैसा हमरा चाहिए। तऽ से हम कहली हन जे अहाँके नहि देब, अहाँके रिश्ता फरियली हन कि अपना अपन भग अहाँके कहली हन से पहिले कहू ने। सब दिन एनाहिते जे हमरा घुमेबै तऽ फेर हमरो अगलो काम करे के ने ये। सब दिन अहाँके नहि घुमायब। जाय हमरा एते दिन अहाँ रुकली। हाँ। बुझलियै? तऽ आर अहाँ एक महीना रुकू, बुझलियै? सबके कर्जा दऽ देलियै हन, आब एकटा अहाँके कर्जा बाकी हमर अछि। कनियो ओहि दिन कहै छलै, कहाँ तुम अहाँ कहने रहियै कि एक डेढ़ महीना में दऽ देबै, आ फेर एक महीना के टाइम। सुनू, एक डेढ़ महीना के नाम एक महीना के लिए ने डेट, एक महीना के डेट लिए दोसर आदमी के पैसा दऽ देलियै, बुझलियै? हाँ। अहूँके कर्जा लेने छी, ओकरो बहिने बियाह में कर्जा लेने रही, तऽ ककरो अहाँके दी कि ओकरा दी, ककरो तऽ कर्जा सटबै के हमरा छै कि ने, से पहिले कहू। तऽ देखियौ एक भौजी, महीना में लऽ एक कऽ महीना दऽ देब कहलियै तऽ अहाँके। एक महीना में हमरा देबे टा करबै। अहाँके ओ बड़की दिया देने है? हाँ। ओकरो देने रहे, ओकर बाप के गोड़ टूटल रहे तऽ ओ हमरे से लेने रहे। अच्छा। अभी देख, घरे पर है के अहाँके बड़की दिया दे? तऽ घर पर नहि रहत तऽ कतऽ चलि अच्छा, जेतै? ओकरा से पहिले सब- कहू। मिलने की तुम कोशिश करना। कतऽ रहि गेलै? सब दिन हमरा भेट अबै छी तऽ ठाढ़ कऽ दै छै, अपने पाछा रहि जाइ छी कतऽ कतऽ। आ गेलियो। बक। की भेलो? भेटऽ से पहिले तू हमर मूड ऑफ कऽ दै छै। अरे मूड नहीं ऑफ भेलो, आ मूड ऑफ कऽ देलू तऽ फेर मूड बनाइयो देबो ने। एक तऽ चंडालनी हमर माय छी जे बाप रे बाप अंगना से निकलऽ नहीं दै छै। मालूम छौ की बात केलियै? कि हमरा दोस्तिनी के घरमे शिव चर्चा छै, एते बड़का झूठ बजलियै। गोर लगै छियै शिव जी। छोड़, हटा ना, कोनो बहाना बना के एलही ना हमरा से मिले ले। हाँ। आँय? सुन ना। कहिया तक एना भेटैत रहबी, कही ना तो। कहिया तक भेटबै? तू जहिया तक कभी तहिया तक। तू अगर कभी अखनी तू हमरा लऽ के चल तऽ लऽ के तोरा चलि जेबै। एते जल्दी नहि छै। सुन ना। की? कहलियो कहीं हमरा बीच मझधार में छोड़ तऽ नहि देबही कहियो तो। पागल छी, मरि जेबो लेकिन तोरा कभी भी साथ छोड़ि नहि सकै छी, बुझलियै ने? साथ जिए मरे के कसम खेने छी। आ छोड़ि देबही ने तऽ अखन तक तऽ तोरा घरे नहि गेलियौ। मुसमरा दवाइ लेबौ आ तोरा घरे जाके खा के सुति रहबौ। नहि, एहन नहि बोल, एहन नहि बोल। मरतौ तोहर दुश्मन। प्यार के लिए मरही ला कि साथ जिए ला, साथ मरे ला? जब तो नहि भेटबै तऽ की करबै? मरऽ के अलावे हमरा लग किछो नहि बचतै। देखी, एना मायूस रहबी तऽ हमरा बड़ा गुस्सा आबैत रहै। एक तऽ केना केना कऽ के भेट अबै छै तोरा से, आइ भेट लेली तऽ आब काल्हिके टेंशन छै कि काल्हि माय से की झूठ बजबै। आब भऽ गेलै, ई सब बात नहीं बोल, ठीक है? अब प्यार मोहब्बत कर की अब कम से कम मुस्कुरा दी कनी। हंसियौ न सजनी, गुलाब कहैये। कनी हंसियौ न सजनी, गुलाब कहैये। फूल झरि झरि कऽ ये, फूल झरि झरि कऽ अहाँसँ सवाल करैये। कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैये। कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैये। आब तऽ हँसि दियौ। आँय, अरे अहाँ टेंशन नहि लू, बुझलियै ने? हम अहाँके लिए बनल छी, अहाँ हमरा लिए बनल छी। दुनियाके ताकत कोइ भी चाहते नहि कि हमरा अहाँके अलग करे, ई भऽ नहि सकै। हम तऽ मरि जायब लेकिन अहाँके कहियो धोखा की हम मतलब कि छोड़ऽके लेल सोचियो नहि सकै छी। सचमे? हाँ। खाउ तऽ हमर लेकिन- कसम। अहाँ क्रिया कहै छी। चलू। लेकिन हमरा हमेशा डर होइत रहैया। डर हमरो होइत रहै कियाकि कभी कभी। लड़का सबके देखै छी, लड़कीके यूज कऽ लेलक, प्यार मोहब्बतके जालमे फंसा लेलक, जब ओकरा सहारे उ यादके सहारे जियऽ लागल तऽ ओकरा छोड़ दै छै। एहन कोनो बात नहीं है। हर लड़का एक तरह से नहीं हुई, हर लड़का के सोच एक जैसा नहीं हुई है। हाँ। सबके सोच अलग अलग हुई है। इहो की बात छै। तऽ एहन लड़का में से हम नहीं छी। हम साथ जियब, साथ मरब। हँ, से तऽ हमरा भरोसा यऽ अहाँ पर। ठीक है, तऽ जाओ, काल्हि खुना फेर भेंट करब की। जल्दी चलि आयब, कियाकि हम घरसँ निकलै छी आधे घंटाके टाइम लेके। अच्छा। एतऽ 2 घंटा रुकि जाइ छियै ने हाँ। तऽ माय हमर बजैत रहै तऽ छै। ठीक है, अहाँ से पहिले हम पहुँचल रहबै। और कुछ? पक्का ने? पक्का। ठीक है, ठीक है, बाय। ये कथी लए बजेलखिन हमरा? लाली के माँ, हे लाली के माँ। हँ काका, गोर लगै छियनि। खूब खुश रह। की हाल चाल? हँ, ठीके छै। ठीक छियै। कथी लए बजेलहुँ? बैठथिन ने। नहि नहि, बैसबै नहि। बैठथिन, बैठथिन कहै छियनि। आँय? बैठथिन ने। बैसियै? हँ हँ। एहन कोन बात छै? की भेलै? की कहै छ? कहलियनि की हँ। काका, हँ। जानै छथिन जे हिनकर भतीजा तऽ परदेशमे रहै छै। हँ हँ, से तऽ विदेशमे रहै बुझल। ठीक छथिन। ठाक छै ने? हँ, विदेशमे छै तऽ विदेशमे तऽ जानिते छथिन जे टाइम पुरतै तखने अयतै। हँ हँ हँ। तऽ उएह फोन केने रहथिन जे हमरा आब टाइम पुरैए वाला छै, एक आध महीनामे आबि जेबै। आ फेर जैथिन, अयथिन आ फेर जैथिन तऽ फेर 3 सालके बादे, 2 सालके बादे अयथिन। तऽ अहेँ तऽ कहलखिन कि जे घंटी काकाके कहबै जे लाली ला कोनो एगो नीक रिश्ता हेतै लड़का तऽ। अच्छा, बियाह करबा? हँ हँ हँ, के नीक घर बर होय, केन पढ़ल लिखल होय आ केन सस्ता सुविधामे भऽ जाय तऽ आ बेटी वाला तऽ चाहिते रहै छै जे कनि सस्ता सुविस्तामे भऽ जाय। आब आइ काल्हि नहि बुझै छ? हँ हँ, लड़का वाला के कोनो औकात नहि रहै छै, किछु नहि रहै छै, लेकिन हेतै के मुँह बेने रहै छै। छै ने, लेकिन समय साल नहि ठीक छै। आब इएह कथिन काका जे बाप रहै अच्छा छै परदेशमे। कतऽ तक पढ़ल छ? हमर बेटी ग्रेजुएशन केने छै। ग्रेजुएशन केने छ? हँ, देखै छियै हुनका, ओकरा पढ़ैके खातिर हमर घर दुआर एकटा सबटा। बात हम कहबा, हमरा किछु किछु सुनोमे आयल हँ। कथी? बुझला, खराप नहि मानी हम। की? बेटीके बड्ड छूट दऽ देने छ, बुझला ने? नहि, पढ़ै लिखै वाला छलै तऽ की करियै, कोचिंग देखो, कॉलेज ठीक छै, सबटा ठीक जाइ छै। छलै। पढ़नाइ लिखनाइ कोनो खराब बात नहि छै। तऽ की बात सुनलखिन? लेकिन ओहिके सङ्ग सङ्ग जे छै ने, हमेशा जे छै से लड़की पर ध्यान राखल जाइ छै। हम देखै छियै ओहि अङ्गना, ओहि अङ्गना, ओहि अङ्गना, अहिना अहिना कऽ कऽ जे छै ने, बेटी सबके मोन कने बढ़ि जाइ लेकिन छै। माय पितियान छै का, चाची उची भौजी आर लगतै अरे तऽ ओ ओतै बात चलि जाइ हम छै। बुझलियै, लेकिन ओहि सब पर कने जे छै कंट्रोल केने रह। हँ तऽ काका, ओहि सब पर हम कंट्रोल अच्छा, करबै। ठीक। लेकिन एकटा नीक रिश्ता देखथिन हमरा बेटी। बेटी एके गो माय बाप के नहि होइ छै, समाजो के छै, 10 के बेटी होइ एकटा छै। बात और कहऽ ने। कथी? खर्चा कते तक मे कऽ लेबै? खर्चा कथी करबै? जे बेटी के जे होइ छै सामान सब से सब देबे करबै आ ओहिके बाद एकटा मोटरसाइकिल तऽ छेबे कर, देबे करबै। अच्छा अच्छा। आ की बौआ, की हाल चाल? ठीक छै हाक ना लड़का के एकटा गला में चैन देबै। हाँ हाँ हाँ, इएह सब देबै। वएह घरेलू जे सामान सब छै, कुर्सी टेबुल पलंग फलां चिलां इएह सब आ देबहक। जे हेतै से गिनती में कहथिन, ओते तऽ नहि हेतै, बहुत हेतै तऽ 1-आध लाख गिनती दऽ देबै, एहिसँ ज्यादा तऽ हम नहि सकै। अच्छा अच्छा अच्छा, ई एकटा लड़का हमरा नजर में छै, हम बात करै लेकिन छी। लड़का के नहीं बढ़िया से कोठा वाला घर के नहि, पढ़ल लिखल अरे के नहीं जब अथी। हमरा पर छोड़ि देला खेती हत, हम नीके लड़का करबै ना। हाँ, हाँ। अच्छा ठीक छै, ठीक ठीक चलै छी। देखै छी ककर अगुवैती करै छै? केकर अगौती करै छै? तू केकर करबै? तोरे ने कहै छी। देखै छी केहन केहन आदमी सब आबै छथिन। की कहलखिन अखन घंटियो काका आबि कऽ जे बेटी कतऽ तक तोहर पढ़ल छियौ, छौ? बेटी तोहर छियौ कि घंटी काका के? देखी, हमर छै तऽ हमरे ने पूछतै। कहलकै कतऽ तक पढ़ल तोरा लिखल छै कहि तऽ देलियै कहलियै कि अखन हम 2 साल बियाह नहि करबौ, ताहिमे जबरदस्ती बियाह के जे लेल बात पागल करैके भऽ गेलै कोन हँ। जरूरी छौ? पगला गेलै हँ तू? अगर पुछलखिन जे कतऽ, तऽ हम कहलियै ग्रेजुएशन पढ़ल छथिन। ओहिके बाद कहलियै जे रिश्ताके लेल देखै लए बाप फोन केलकै, विदेशमे रहै छौ तऽ बापके तऽ रहै छै लग। तो बाबू के कान भरैत होबी। देखी। बुझली? एगे फेर जे जैती तऽ 3 साल जेतै, 3 साल तू कुमारे रहबी। तऽ की भऽ जेतै? आँय? की भऽ जेतै? नहि, समय साल नहि नीक छै तोरा एहि बेर हम नहि लगन जानै मे छियौ तोरा। किछु। देखी। बियाह शादी के बात करै छै तऽ तो बुझिए, हम अखन 2-3 साल बियाह नहि करबौ। बाद बाकी आगे तू अगर बात चलेबे तऽ तू भोगिए अपन। मरे जा, ई केना बोलि रहल छै? लाली, एने सुन तऽ, तू एना के बजै? की हो मंगल भैया? की कहलू, की हाल समाचार? हमर तऽ हाल समाचार ठीक है, आ तोर तऽ ठीक छै। हमरो से सब ठीक होता ने। ठीक केना नहि रहते? और रहबाको चाही। कुमार बात छियै ने। कुमार बार छियै तऽ बियाह नहि कहो या बियाह इधर किया उधर करबै? करै छहक। बियाह किया करबै? काहे हाँ, कि कहावत किया में करबऽ कि अगल बियाह? बगल खाओ ढेरी तर नहि जाओ की। वएह अगल बगल खाइ छै ने। हमरा कनिया कहै छै तऽ हमरा तऽ विश्वास नहि हुए। काल्हि हमर बेटा आबै छलै तऽ तोरा आ ओ ललिया के देखलकै छल कादुन गाछीमे। हे, ई की बजै छ रे? आँय? हम बुझै छलै तोरा खराब बुझै छलै लगतै। करै छै। बुझला? मतलब और तोरा सबके कोनो काम नहीं हो एतबे, किए की कथा करे नहि करे से तोरा सबके जानकारी तो लैत रहै छी। तहन करे किया आँय? छहक? के करे? तू देखली? तू करे छह? हम करै छियै? मतलब हमर बेटा आँय? झूठ बजतै? ओ धिया पुता देखने आँय? तऽ केकरो तऽ बाजि देने होतै, हम कतऽ से नहि करबै? तोरा नहि चिन्ह कि ई मंगला चाचा है, नहि चिन्ह। चिन्ह कन करे है कन झूठ ई सब फूस के ठीक केकरो नहि इल्जाम करऽ नहि दे, लगा बुझलक बुझली नहि? ने? ज्यादा अथी है तऽ माय बाप के कह कि शादी कऽ किया देता। हम बियाह करब? किया करब बियाह? कोनो हम कुमारे रहब बियाह कुमारे करे। तोरा रहब। कहै से बियाह करी? तू हमर गार्जियन छी? आ एन्नी ओन्नी करे छै, आ कोनो बात अगर उठल कोन तऽ कथी फेर एन्नी ओन्नी करै छै? कुछो नहि पंचायती करै बैठा छियै। देबऽ घर पर, बुझला कि पंचायती नहि? बैठा, हम कुछो करबै तब ने पंचायती बैठेबही। से तऽ हम वक्ते एहन बतेता। ओहन में से नहि छी जेहन ओना तू सोचै छी। हमर बेटा झूठ बजे वाला नहीं है, समझदार है, बुझलक? हम ओहने आ छी। चिन्है नहीं है से आँय? वाला बात नहीं है। हमरा बारे में कोई उंगली नहीं बता सकै। उंगली नहि बात बता करे दे। ला आबै छै अखन। जो जो अपन काम कर। कथी काम करते? समझा देलियै हन। समझा आइ देलियै। दिन से अगर एहन चक्कर रहल ना, समाज सेवी छी, तब की, गाँव के मुखिया आदमी छी, छी, खराब नहि है। सरपंच छी, गेला कि नहि गेला कि हम सीधे कह देबू। अरे तोरी बे, एकरा केना पता चलि गेलै करिकबा के कि हम ललिया छोरी से प्यार करै छियै? सार कहीं जाम गाँव में जाके पूरा भंडा नहीं फैल दे, सबके पता नहीं चले। ऐसे पहले कि पूरा गाँव में हल्ला भऽ जाए, ई छड़ी के लऽ के भागे पड़तै, कुछ ने कुछ करे पड़तै। जाइ छियै टोला पर, कते दिनसँ कहै जाइ छै काका। कतऽ जाइ छथिन? बहुत दिन पर देखलियै ने, गोर लगै छी। कतहु जाइ नहि छियै। तऽ? अरे ओ झुलनी नहि छै? हँ, की भेलै से? अरे जकर ओ बेटी छै ललिया, ओकरे बजेने छलै हे, तऽ वएह गेल छलियै। कने गप सप ओहिठाम जे छलै ने, हँ, से सब भेलै। अच्छा, की सब गप भेलै? अरे बेटीके बियाह करतै, बुझलहक ने, तऽ वएह हमरा बजेने छलै हे, तऽ कहलकै। तऽ आब लोक कहै छै तऽ हमरा तऽ आब कहलकै या तऽ कतहु देखै छियै नीक लड़का भेटतै। हँ, एकटा नजरमे छै, तऽ करा देबै। करेलासँ लोकके जे छै से नहि बुझलक। हँ, ईसब धर्मक काज छै। काका, धर्म के काज जतऽ रहै छै ओतऽ लोक धर्म के काज करै छै। ओकरा धर्म के काज एहन नहि कऽ देथुन, बुझलखिन? भाइ, केहन गप करै छ? सुनू आँय, ने। कते सुन्दर लड़की छै, पढ़ल लिखल लड़की छै, गुणवान लड़की छै। आँय, कोनो लड़की ऊपर से ने देखै छथिन जे बड़ नीक गुणमान छै, आ अंदर में की छै से ई बुझै छथिन? अंदर मे हँ, हमरा करिकबा कहलक, कलुआ नहि छनि, जे ई मंगला संगे मिलै जुलै छै, बुझलखिन? प्यार प्रेम करे है मंगला से। के के? ललिया। यानी तोरा कलुआ कहलका? हँ, जुलनी के बेटी जहन से आ ई एकरा नीक उद्धार करै छथिन, नीक घर बर करै छथिन। काल्हि भने फँसि जेती तऽ कतऽ भऽ कऽ रहती से पहिले सुन। कहत। सुन सुन। के? हमरा कतहु केओ कहने छल आ कि ई लड़की हम एक दिन देखलियै ने, तऽ हम पुछलियै, ई बचिया के छै? अच्छा। हँ, तऽ कहलकै फलाँ फलाँके बेटी छै। तऽ एकटा बात तऽ छै ओकरा हम देखै छियै कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओहि रास्तापर ई सब हमरा तऽ भेंट होइत रहै छै हँ। लेकिन हम नहि जनै छियै जे भाय एते कैरेक्टरके ढीला छै ई तऽ बड़का जुलुमके बात छै बहुत कैरेक्टर के ओ ढीला छै बुझलखिन एहन काजो नहि करिहे दोबारा अपन जे ओकर माय आ कहलकै ना मंगला छौड़ा केहन चंगरा छै आँय ओकरा गाममे कोइ नीक लगा कहै छै आँय ओ तऽ नीक छेबे नहि करे तऽ ओकरा के नीक कहतै लफुआ लुचंगा छै ना ना एहि सब पहिनहु हल्ला उठल छलैया सुन बुझथुन हँ ओ चौक गाम चौक छै ने हँ। चौक के ओहि भाग जे बस्ती छै हँ हँ एहिमे का कोनो लड़की छलै तकरा संगे कहाँ छलैया तऽ छोड़ी के तऽ बियाह कऽ देलकै माय बाप एकरे चलते तोरो बुझल छौ? हँ आब एकरे देख। चलते छोड़ी के बियाह कऽ देलकै आब एकरा पर लागल छै बुझलखिन भन्ने एहि हमरा- छोड़ा के कामे छै एतबे की भन्ने करतै हमरा सतर्क कऽ देलक एहन काज नहि ना, करी है ना। बुझलखिन ने तऽ काल्हि भने बियाह देथिन आ फेर नहि मंगला नहि हम तऽ मुँह पर कहबै वएह ने तऽ कहबै कतऽ जे इज्जत बेटी के जेतै? पहिने से एना छ ओकर हमरा माय गर्दन में सुनथुन चाकू ने, ओकर लगेबा माय जे कहलकन ने तऽ एहि कान से सुनथुन एहि कान से निकालि देथुन भऽ गेलै समाजक लोक की करतै आ नहि अथी छनि तऽ कहथुन जाकऽ जे एना एना नहि, करैया हम बेटी। कहबै कि हम बुझलखिन? छोड़ऽ नहि तऽ वाला। ओकर माय तेहन हैं? छै, झोंटा उजाड़ि लेतै लोकके राहरि सबसँ गाम नहि से नहि हम बाहर कह छै अच्छा जा बुझलखिन जा ओहो ललिया छै गे हम्म की बात बड सुनै छियौ आइ काल्हि घूमै छै हम कोनो आइ से नहि घूमै छी हाँ, हाँ। बच्चे से घूमै छी टोल पर नहि नहि आइ काल्हि कनि विशेष घूमे लगली हन सुनै मे आयल हन कह की चाहै छै तू कह की चाहै छियै तोरा पता हो चलि गेल होतौ एतबे बात मे आइ गे कह की चाहै छै तू मंगला ने हो चिन्है छी मंगला के हाँ मंगले ने है गे कनि ज्यादा तोरा बुझाइत होतौ तो नहि चिन्है छै तऽ तो कह ना हाँ हम तऽ हाँ मंगले छी कह हाँ सुनै छियौ मंगला जोरे आइ काल्हि खूब इधर उधर रहै छी किधर बाध बन हाँ रहै छी हूँ कथी तोरा चले कोनो है दिक्कत तोरा पेट में दर्द तऽ नहि उखड़लो हमरा पेट में किया दर्द उखड़त बुझलही लेकिन ठीक नहि कऽ रहल छी की ठीक बुझलही? नहि कऽ रहल छी से कह ना। हम तऽ देखबे नहि केलियै नहि तऽ ओहे पर दुनू के ततारि दितियै ए ए कथी हमर ना बेटा कहै देख के छै। एलो तऽ कहै छलो घर में बार बार गेल ना घर जुल एलन हैं ना तोता तार देती बाप नहीं हो नहि कहै तऽ बुझी हमही सब छियो तोहर गार्जियन हैं? बुझली ई हमर मैटर छी तोहर मैटर मैं अब जे और की चढ़ा हमर बना के रखने हो पर्सनल मैटर। से मैं वो काम नहीं देतो बुझली कि नहीं पर्सनल मैटर फेर कथी कहि दै पर्सनल छियौ। मैटर? हमरा माय बाप के बीच में नहीं ला कथी? माय बाप- हमरा से बहस कर छै ना तोरे से हमरा बहस करै छियो ठीक नहीं करै छी अपन टेकर बुझली देख ना अपन लव टेकर देख सब ना। करता ऊ ऊ लव कऽ के सब। बुझली घसगरनी मौगी सबके समोसा कथी खिया घसगरनी? खिया के तू की करै छी से तोरा तोरा बारे में नहीं बुझल है हमरा हमरा बारे में कथी झूठ हाँ? फूस भागल एनाहिते तो- लगे है बुझली साँच बात ककरो कहि ना चोर तो बाजे लगे जोर कटकटा से के चोर बाजे जोर से अच्छा ई अच्छा से हमरा तो पता है टेकर चल रहले कि के चोर है के जोर से देखा। कहै बजे छै, आज के बाद ना एहन एहन ए? अब कहै छै कथी? जे बात पूछला हमरा रोकिहे नहीं रास्ता में से नहीं नहीं कहै हम छी। एक बार आप कहबो शादी भ गेलो से बुझलियै? कहबो सह ना होतै ने हमर शादी की देखियै हाँ। देखियै एकदम तोरे जाका बैंड बजा के। तोरे जाका सिंघाड़ा हाँ। मिठाई खिया के आ कहै छी जे चौरी में हाँ, हाँ। मारली रे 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 बौआ रे सुन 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 मंगल हाँ काका की हाल छौ रे ठीक है तू अपन बताबा ना अरे लुंगी गंजी में छै रे एते की? गरीबी आबि गेलो लंगे चलू खोल दियै हो नहीं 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 कहलियो जे छौरी सबसे बातचीत करै छी रुपया पैसा ऐंठते हेबही तऽ कनि स्मार्ट बनि कऽ ने रहमे हम ओनाहिते स्मार्ट लगै छै बुझला हा हाँ। छौरी मौगी पटाबे के लेल स्मार्ट बनना जरूरी नहीं है ई स्मार्ट रहे के चाहिए दिल दिल हाँ। अच्छा ताहि लऽ कऽ लुत्ता की कहै छै जूता लाइ जतऽ भेल ततऽ खेलहुँ हँ आइ तक देखला हन रिकॉर्ड है रिकॉर्ड है तोरे नहीं आय ई साफ रहे के चाहिए ई में जब मैल रहता हाँ। तो कुछो नहीं होय वाला है आ कोई नहीं ठीके पूछता कहै छै बूढ़ो भऽ घर जेबै, ई पर साफ रहता तऽ- खर नहि आ कान पर बीड़ी हैं कहलकै बाप मरि गेल अन्हरिया में आ बेटा के नाम पामर हाउस अच्छा नहीं। रोकला तू हमरा कथी ला से पहले बताब ना मुद्दा पर आब रे, ओ कोन कोन टोला छै चौक के ओहि भाग ओहि छौड़ीके तऽ जिंदगी बर्बादे कऽ देलही केना केना कऽ जे छै से ओकर जे छै से झाँपि पोति कऽ बियाह केलकै हाँ हाँ आब सुनै छियौ जे चोंच गामोमे मारऽ लगल यऽ हैं तोरा कोनो दिक्कत होई है दिक्कत हाँ दिक्कत होई है दिक्कत अखन तक नहि भेल हँ हाँ तऽ लेकिन जखन बौआ रे सुन दिल जखन थामि गाम के वाला रह। के दिक्कत हुअ लगतै ना हाँ तऽ ई जे सोझ छी ना सोझ नहि रहत तऽ एना एना चलऽ पड़तौ तू दिल थामि के रह बुझल हैं? हा आ तू देखैत रहिया आ तोरा तू आँखि- ललिया के पाछू पड़ला रे हैं ललिया के हम्म। की चाहै छी कि ललिया के अपना जाल में फंसा कऽ आ लऽ कऽ एहिठाम से फूर भऽ जाय आ गाम के जे है से नाक कान कटा दिए सुधरि जो बौआ रो सुधरि आ नहीं जो। सुधरबे तऽ तू कथी करबह की कथी करबह? की करबै? तू कथी छ, मुखिया सरपंच छ? सुन की समिति करबो, छ? सुन ना की करबो, की गदहा आनबो, हाँ। मुंह कारी ए। कऽ देबो, जूता के माला पहिरा के छौरी है पूरा गांव राजी में। छौरी है राजी त बनल है बाजी, थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछो नहीं कोई उखाड़ लेते। अच्छा, छौरी कोई ना राजी कोई उखाड़ छौ। लेते, तब की बात कर रहे के हैं हमरा कहलकै हैं, हमरा जे चुगली कहलक एकदम ठीक कहलक हैं। दिल के हैं? थाई में रखा, आँख के चश्मा हटा के फाड़ के देखी है, बुझल है ना? तोरा सब जे कुछ उखड़े वाला नहीं है, आ जे करे कहते से कऽ लेबी हम। अच्छा देखबै छियौ तोरा की करै छ से। देखै छियै जाकऽ, कहै छियै काकी कतऽ हड़बड़ायल जाइ छथिन? हिनके खोजै छलियै, हिनका घरे जाइ छलियनि हम, तऽ हमरा ततै भेट भऽ गेलखिन। तऽ की बोलू ने? काम ई अछि जे लाली बुआ जे छनि तऽ जवान भऽ गेलनि, बियाह करा देथिन ने, से पहिले कहू। ये कनिया, अपने मोने जे छै से कतहु हटिया पेठिया पर जाकऽ बेच दिए। अहाँ आरके नजरमे यऽ कोनो लड़का बे? ओकर बात तऽ जे छै से हमर देखबे करलियै हन, फोन केलखिन हन कि जे एना करू जे हमरा आबै छै, देखै छियै विदेशिया आदमी सबके, विदेशवला 2 साल 3 साल पर आबै छै, तऽ आब हुनका आबैएवला टाइम पुरि गेलै हँ, तऽ कहलखिन जे कोनो लड़का सब देखै लए। तऽ आब तऽ वएह कहलियनि, हुनको कहलियनि घंटी काकाके। सुनो तऽ, घंटी काका के कहलखिन। अहाँके यऽ कोइ नजरमे? हमरा नजरमे तऽ लड़का बहुते छै, लेकिन बेटी चालि चलन नीक करतन तब ने। की करै छनि से किछु पता नहि छनि। हम ओहि दुआरे घरे जाइ ये कथी छलियै। हमरा बेटी के भेलै? तऽ देखियौ, सुनथिन तब पढ़ै ने, लिखै से छै हमर पहिले बेटी, कहत ने। घर के काम काज सब करै छै। पढ़िए कथी लिखिए के सब चीज भऽ जाइ छै, से आब पहिले की कहत करै ने। छै? चालि चरित चालि चलन के बेटी खराब भेल जाइ छनि, बुझलखिन? सुनौथ हमरा केहन बात बजै छियै? सुनौथ ने पहिले, ई कलुआ नहि छनि? हाँ। कलुआ हमरा कहलक जे मंगला जे छनि से मंगला से बेटी मिलै जुलै छनि, है, एहि उ दुआरे कलुआ जाइ की छलियनि कहत? घरे। उ मुड़ी मचरा टठीबा तऽ अपने छै, कहै छै ओ रखबाइ नोखरि पर गए, उ की बात? देखथुन, अभी नहि पतियाइ छथिन। उ केहन मंगला खराब लोक छै जे एहि टोला पर के छौड़ी के देखलखिन, एते केलकै जे ओकरा माय बाप बियाह कऽ देलकै, से पता सुनू। छनि कि नहि छनि हिनका? आब मंगला दुनिया साथे आँय? जे भेलै, लेकिन हमरा बेटी साथे एखन तक जतऽ मिलै छै, हमरा घर दुआर जतऽ जे बात होइ छै तऽ भाय बहिन जगती रहै छै, आ देखथुन हमरो तऽ जाउते नहि। सुनत, अपना नजर से देखथिन तखन विश्वास भऽ जेतन ना। हाँ। कहत पहिले हेतन ना विश्वास। ई बात नहि होइ छै। तऽ नजरो से सुनत, एहन समय एतन जे नजरो से देख लेथिन सुनू, आ नीचू जे कहै जे करतन, काला तऽ चश्मा नीक पहिरै छै लागतन, तकरा पहिले। दुनिया पूरा कले कले देखाइ छै। अच्छा, तऽ ताहि दुआरे काला चश्मा, खबरदार, सुनू, हमरा बेटी के हम बारे मे काला अहाँ एते चश्मा बोलि सकै पहिरै छी। छियै, बुझलखिन? एक जे रत्ती- काला चश्मा अपने पहिनती, काला चश्मा अपने देखथिन नजर से जे के उड़ै छै या नहि हाँ, उड़ै छै। देख लेबै अहाँके बेटी, अपना बेटी के देखू गो। देखथुन, हम ला अपना शरम बेटी के एको रत्ती देखै हेबे नहि छियै, करै छै, हमरा समाजक बेटी के बारे मे कहै छै बेशर्मी। तऽ रहि गेलै ललिया छौ, ओना कऽ के कहने छली कि जते सवेरे हो तते सवेरे या, कते टाइम लगा देलकै। की भेलौ? बाप रे, हम डेराइयो गेलियै। मुँह किया लटकल छै रे? मुँह लटकते केना नहि? हाँ? सुन ना, पूरा गाँव में सबके पता चलि गेलै, हल्ला भऽ गेलै। तोरो गाँव में? हाँ, चल ना, जते जल्दी तते यहाँ से भागि अरे चल। तोरो टोल में हल्ला भऽ गेलौ? हमरा टोल में तऽ भइए गेल छै। करियकवा काल हमरा पूछैत रहे। हमरो करिकवा कहलक, ओहिके बाद जे है बुढ़वा भेटल है घंटी, से कहलक जे एना एना करै छी, सबके पता चलि गेल एना एना। तेँ सुन, हम तोरा खोइ लए नहि चाहै छियौ। हमहूँ तोरा खोए ला नहि चाहै छी। हमरा मायके पता चलतै ने तऽ ओ तऽ हमरा झिझि चढ़ा के घरमे सड़ा के मारि देतै, आ हमरो नहि तऽ ओ अपने मरि जेतै। आ हमरो गार्जियन सब शादी तय कर रहलै, दोसर जगह लड़की देखा सुनी करे है, ताहि दुआरे चाहै छी कैसे पहिले कि कोनो कदम हमर गार्जियन उठावे। दुनू आदमी चल, कहीं दूर भागि चलै छी। हम पाइ कौड़ी नहि लेके आयल, तू ले ली। पाइ कौड़ी छोड़ ना, कन व्यवस्था भऽ जेतै। नहि होतै तऽ ई हनुमान एहन एकरे बना कऽ धऽ देबै, भरना धऽ देबै। एहि रस्ते निकल, गाँव में हाँ नहि। चल चल, इहे इहे निकल चलै छी।